आ गया आ गया महादेव मंट के बहुत बढ़िया आइसक्रीम आ गया। ठंडा ठंडा आइसक्रीम। आइसक्रीम वाला का हम मुंह हम गल्फर हम ठोका के अरे ये खालिए दिवा देलो छो हमरो ए दल का दुटा से खालिए छै। आइसक्रीम बेचल आबै छी टोल पर की लोग के ठकै ला आबै छी। आइसक्रीम नै के आइसक्रीम रहै छै मैं के बर्फ रहै छै खाय वाला। ए तोरो का हम बुझै छी कुछो न बुझै छै। ए ओते न बस क दे सबटा खालिए दे देखै छी। तोरा सन बहिन नै छै हमरा घर में। तोरा सन छै त यहाँ बेचे नै। आइसक्रीम खा लेलको तोहर बेटिया खाली डिब्बा ना ना लेलको। हीरो बन गेल छी। हां बार बुझै छी बुढ़िया बार बुझै छी जना बुझा पर छै टोल के लीडर तोही छी। तोरा सन माय नै छै हमरा घर। अरे तोरा सन बेटा हमरा नै छै रे। ए अरे सुन ले तोनी कह देलियो के समझा दे अपना बेटी का। पहले अपना समझ जो खुखा डिबा दली ला खुखा डिबा जे छै हमर कंपनी का बड़ा ओते बात हम नै पूछो। पूरे सप्तरी जिला में जे छै आइ तली कोई नै कहल के तोरा खुखा डिबा देलको हमर कंपनी। त खालिए छो कि नै छो ओइ तर में दबे गेलो फुच दका निकल गेलो सजा खुखा डिबा दका ठकै छियै उ दोसर में घूर के के बेच अने सुन निकाल ना जल्दी। एइ में स्टिकर मारल नै छै त एमे से अपने केना निकल जेतै। ई पूरा निकल गेलो ला दोसर ला कथी बड मार खेबी तू दोसर ला कथी के देबो दोसर। मरबरिया दुकान के कपड़ा नै छै जे ई नै लेबी त उ दए देबो। बर्फ में से नै छै नै देबी। ए फेर अने सुन मंगनी का पैसा है। अरे सुन ले की सुनबे रे की सुनबे दोनों my को आने सुन ना कहै छो खाली हाथ डिबा नै देलियो। हां खाली एहन त आरो के देखी त हमर मोटरसाइकिल गिरा देली। भला मर जो लोग उतार दे। हां ना सुन ता एना सुनै खाली हाथ डिबा दे देला भाषण करै छ। खाली हाथ डिबा दे देलियो। चाय कर हमर चाय कर छोड़ दे बता तू छोड़ दे। कोटा निकाल नै देला छ। तोरा दुनु my तो का सन कलै टोल में कोई नै छै। तोरा बड़ा बला सलायन मुंह चक ए फेर जे मसा गे तू हमरा पकड़ै तू एकरा रेढ़ो पेढ़ो कर हम 10 टा निकालि लेब। हे ना सुन न कहै छै ना कहै छौ ना सुन ना जा जा आज तोरी निकाल जल्दी। अरे सुन ना पैसा देना रे के मांग पैसा देना रे कैसा होता है अगर लूट लेलकै गाम में। हे भगवान आ ककर मुंह देख के उठल ये। ए सुना एक कोटा ले लियो हमर चायटा लंड लाब जल्दी। कथी ले चायटा? चायटा त न खालिए छल और लाब बैठले रह। आ ककर मुंह अगो बाबू गो साबर। ओ की बोला की बोला की बोला एगो काका। हां एकटा मौगी रे एकटा चौड़ी से एकटा बर्फ ले के धा मर दे एकटा मौगी अब छोड़ी नहीं सकलो। हे गो की केलता त हम घर में कौन जवाब देबै गो। अच्छा चिंता नहीं कर सुन ना ककरो माइए हेते ककरो बहिने हेते अते 10 5 टा तोरा दिन महीना चल जाइत हेतौ नहीं जाइ छौ। एगो बर्फ लेलको त लेलको मारैत मारैत हनुमान सेहो बना देलको। अब तो हल्ला तू नहीं केलह त हम केना करबौ। अच्छा चिंता नहीं कर हम पता करै छी बुझलह। ओकरा खोजि के हम काल्हि ओकरा हम जे ने से कहि देबै बुझलह। शांत हुआ। हाँ हम ओकरा पता करबै बुझलह। हेतै गो पता करबै पता करबै ओकरा। सुन ना हां कते गर्मी छै पता करे में टाइमो लागतै देखियौ घामले छियै। हां पता करे में एकटा हमरो एगो सब ले तोहू ले ले बाकी कथी हम अपना से नहीं लेबौ तू अपने से दे ना। हे भगवान खुशी दिल से दै छी से कह। एगो तोरा खुशिये दिल से दै छियौ खुशी ई नै कहि दे गाम के पंचो बरफ ठकै छै। पन से नै कहबो तोरा तोरा सन लोग भेट जतिये न त हमरा एना नै एहिमे चारू ओर बंदे छो। हां ये नया फैक्ट्री खोललकै न एकदम चलती छै गो। तब उ छीन लेलकै। ले हम पता क्या के तोरा जे नंबर नहीं लागत हम क्या देबो। हाँ हे बर्फ वाला सब आइसक्रीम वाला सब हमरे जका तहूँ ये गाम में आबि कऽ लुटा नहीं दिया। आइ तो बाबू गृह मंत्री हमरा डीजे के साउंड छोड़ा देते ककर मुँह से देखबै।